सबसँ पहिले आबै ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। अखनिए बुढ़वा गेलैए हे माल जाल दुआरिपर भूखऽ पियाससँ मरैत रहै छै कुट्टी सानी सब किछु हमहीँ करै छियै एको दाना बुढ़वा आबै छै घुरि कऽ करैत करैत देह हाथ सुखि कऽ हमरा टेटे गेल छै। की करबै आइ जे ओ एतै ने तऽ ओकरा जे दशा करबै, ओकरा खाय लए नहि देबै हम। हमर मुड़ी मचरवा कतऽ गेल छै? दिनेसँ भोरेसँ निकलल छै, अखनी तक नहि आयल छै। आइ तऽ हम ओकरा खाय लए नहि देबै, बाहरो भगा देबै, सुतै लए नहि देबै। जाय पड़तै, पानि दियौ। ए, एना कतऽ लए कऽ जाइ छै? पानि लै लए। पानि दै लए हम देबै पानि। पहिले हम तोरा पकड़लियै। नहि देबौ। कहिया नहि देबो? तोर किन खाना छी? हाँ, आनने छी। तोर बाबू दए छौ हाँ, दहेज? बाप देने छै, हाँ, हमर बाप भाय देने देने छौ दहेज? हाँ, भाइयो देने छै। कथी लए देबौ तोर? कथी लए से बियाह करके आयल छी। बियाह के गेल छी तऽ अपना भाइ घर करै वाला के छी। कहियै। घरे वाला के कहने छियै, हाँ, हमर देने घर वाला छै। हमर बुढ़वा कीन के लाबना छै लोग कुनौली सँ। नहि देबौ दो। ले तोर बुढ़वा कुनौली से आनल छै, लेकिन हमर घरवाला के घर छै। राख। हाँ, घरवाला। दे ना के बुढ़िया। अरे, छोड़भी नहि तू, छोड़भी नहि। छोड़ ना के बुढ़िया। गे बुढ़िया तू बाहर ले ना के बुढ़िया। ये बोल, कथी छियै? हे, बोल ले। सब कर बेटा, सब कर। हमार कसम। अया, गे बुढ़िया, मैं तोरा तखनी हम छोड़ दे छै, नहि छै तू बुढ़िया। हे, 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 सन कर, बाप बुढ़िया ना छौ, बाप, बाप। दियो अपनी बुढ़िया। दे दो बाप। एकोटा ये तो बियाह कथी करके भेलै? हैं? कथी भेलै? कथी भेलै? हम क्या करै दियो। छी? एने घर में आनि के रखने छी हमरा। कुछो नहि दै छै। डांस का करै छियै? देखी ने दैया, बोलने नहि दैया, कुछो नहि करै दैया। नटंगी देखी ना। हम रहै छी तऽ सब चीज दैया, हम नहि रहै छी हीरो तऽ बनि नहि के आयल दैया। छै, हीरो बनि के आयल छै बेसी। हीरो बनि के गेल छियै। नटंगी करतै अंगना में। खट खट करैत रहै छै, कथी फुचकुन रे। हाँ अरे बाबू। फुचकुन माँ। हाँ बाबू। से बुढ़िया नहि तऽ तोरा अते हल्ला कथी के उठै छलै रे? आलुआ के कतऽ मरि गेल रही? अहाँके माय हमरा मारलक। मरल रहितियै गोली तऽ गोली अपना मारलक। सोचे एको बेर खवा घुरि कऽ नहि अंगना घर आबै छै। गेल रहियै गहूम देखै लए, अते बेर बजै छै कथी लए? एकरा तऽ रहऽ ने देबै अंगना घर में ये। कहलहुँ ने अहाँके हम मम्मी हमरा कतऽ डांट लगाउ, कहलहुँ ने माँके हमरा सब चीज चाही, आरो गहूम सब तोरी चाही। के जमा अहाँके जे मम्मी सब तना छुबै होत दैया। गाँव जे कर और उठा के अंगना में राखि दै छै। ई बुढ़वा कते नहि सुनबै तोहर गप हम। बकड़ बकड़ हे बुढ़िया, हमरा सुना कहै छियै, कते हल्ला करबह? ओकरो के कथी बचै के भेलै? बेमारी। एकटा कोनो चीज नहि छुबै छियै, छुबऽ दै छै हमरा ई। ए, हम छियै सब, हमर चीज बीत छै ने। हे अहाँ नहि छुबै दै छियै कि हम नहि छुबै दै छियै? हेरो हम कमेलियै तऽ हमर चीजे ने रे, आ काल्हि तोहर मौगी एलौ तऽ तोहर भए गेलौ रे। नहि बाबू, काम लगल रहै पानि लए तऽ पानि आनऽ नहि जेतै? हेरो बेटा, एते कठिन से my बाप जन्मलकै तऽ बेटे ने, आ काल्हि बियाह भए गेलै तऽ ओ भए गेलै बहुआ सएह रे। हे ससुर जी। हाँ? सुनू एतऽ, अहाँके हमर साउस ने हमरा बोरनी बोरनी मारलक, एकटा डोल के लागी, एकटा बोरनी के लागी। तऽ तू कथी लए ओकरा से मारबै झगड़ा ने। करऽ लए जाइ चीज छह? हमर नहि ना अहाँके डोल में। ए, चीज भी हमर घर द्वार। देखै छी बाबू का केना केना करै छै, कहै छै मारबै ने। मौगिया कोना करै छै? बहू का बात ए, सुनै वाला। देखै छौ, देखली अहूँ के मारलक, ओकरा मारलक के। ए, मैं छियौ तऽ मारतौ तऽ तोरा की भेलौ? आ की भेलो? देखी मार खा गेलो, बार ककरो टाट हे, लगा के राखू हमरा घर में। सुना कहै छै, टाट लगबै छै अंगना में देखलहुँ या टाट लगबै लोक तऽ? कतौ? तऽ की की सब भेलौ? मार तोरा खेबै? भेलौ की? कथी भेलौ? टाट लगेबी बाप देना छौ अरेज का टाट लगेबी, रहऽ नहि देबौ, अंगना से निकालि देबौ। अरे देखै छी बुढ़िया, केना केना तू बजैया? कह कहिया ना। अंगना में टाट लगा लेबै? हाँ तऽ। अंगना में टाट लगा लेतै बसा करती है जा। निकालि देबौ अखन दुनू टा के घर तऽ कुछो नहि छुबै दै छै तऽ की करियै? सुबह ओ से बाबू, देखी हमरा कुछ निकालि देबो, हमरा मगज हमर उठल जाइ छै ऊपर माथ। आरो कथी ने मगज उठै छै ऊपर माथ? बजैत बजैत ओतऽ तनिक बजि जाइ छै। बजतै ने, हम सुनने कहै छियौ। रौ बोहे जन्मेन रौ, बोहे पोसलको, बोहे सब किछु केलको, बोह के पाठ लए कऽ उठै छी मुंडा। तू हमरा कथी लए कहै छी बहु? कोना कहबै ओकरा? कहबै बेटा ए, छी तू हमर, कहबै ककरा? यो बुढ़िया छै, कते ओते हल्ला करतै। घरवाली तोहर छियौ ने? हाँ, छियै ने। तऽ घरवाली तोहर छियौ, ओकरा तोरा समझा। नहि कहतै ककरा कहतै? ओकरा समझाबै के के छियौ? माय से झगड़ा केला। समझाबै की? अहूँ की करू, अहूँ मारे लागू। समझाबै वाला बात नहि छै, कुछो छुबे नहि दै छै, झगड़ा तऽ हेबे करतै। मार खाइ छी के हम? ए, हिस्सेदार छी हमर, तू फटीदार छी हमर। तऽ कथी डोल नहि छुबे देबै तऽ? डोल नहि छुबे देबै तऽ हमरा? हे चुप अहाँ, बात करै चुप छी। अहाँ। हेलो। तेल में जाके भीन आयल हेलो। केस केस में जाके टाट लगबै ना। बुढ़िया तू नहि बेसी अथी कर। बाबू। पतैया पतैया करै छै। नहि बुझलह, एकेटा डोल छै ने, बेरा बेरी ओकरो के नहि बुझलह, ओकरो के आब बच्चा कानैत रहै छै आ मैया जे छै से ओहो हतार हतार करैत रहै छै। तऽ तू केना करबही? एहिमे केना कए देबही तऽ नीक रहतै? गुंडा रे, हर अथी खटमट नहि करना चाही। बाल्टीन के आधा आधी फाटि देबो। हे, दिमाग नहि छौ? बाल्टीन के आधा आधी फाटि तू तऽ बेकाम भए गेली रे पागल। रौ, बाल्टीन के आधी फाटि देबै, हमरे हेतै ने तोरे हेतौ? एकर कपार पर पानि आनबै। नहि हेतै तऽ कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? लड़ाइ नहि ने हेतै। अन्ना से बुढ़वा भए गेलो तोहर कथी लए हाँ फटबै तऽ छै रे? बाबूए कथी के लए कथी फटबै छै रे? तऽ बाबूए के कहि कथी करते हम ओही में रहि जेबै ले। बड़ा बेशरम छै, कहतै दोसर डोल आनबो नहि हेतै। बेशरम डोल काटि हमरा सुन देबै। कहै छियौ। केहन मर्दबा छै एकेटा हमर। डोल छै ने, एकटा डोल आओर कीन कऽ लाबि लियौ तब तऽ लड़ाइ नहि हेतै डोल खातिर। नहि आओर कथी एकेटा छै? एना सुनऽ कहै एते छियौ। बुझतियै ने, एते दिमाग आओर कथी रहितै, मारि एकेटा छै? दितियै हम। सामान तऽ एकेटा के सब किछु डेली मारि खाय पड़ै छै, कोनो मजबूर दूटा कऽ। हँ हमरा तऽ दूटा बेटा है। जते सामान छै ने बाबू तोरा कहलौ जे ओही दिनामे हमरा फलना ठिना से नहि कते बकर बकर करै छी मौगी को। से तऽ किया करबो बकर बकर? डेली मारि खाय पड़ै छै एकटा ने एकटा। दिन में 2 बेर झाड़ू हमरा पड़ै छै, पड़ै छै। अते बजते जानी जाय तऽ नहि बजबै तऽ की छियै हम? तू कथी कोन? गाय भैंस छियै डेली मारि खेबै? हे चुप न, अते कथी लए चुप? बजते बाबूजी, अहाँके कनि हमर चिन्ता रहतै तऽ दोसर एगो डोल बात, लए लेतियै। कान के जाली भांगि देतै। एकरा लए जा पड़तै अथीमे, एकरा चेक करबै ला एकरा एक दे। हे हम तऽ औजा कंपनी के ओहिमे अथी लगेने रहियै ट्रांजिस्टर, आ तू कैपिटल कंपनी के लाबि कऽ कतऽ लगा देली जाहि दऽ कऽ ढुकै छै फाड़ नहि जाइ छै। तऽ की मारि खाइत रहियै डेली डेली? कथी छै गाय भैंस बकरी छियै हम? लड़ाइ करबह तऽ मारि खेबह ने। कथी के लड़ाइ करै छै? साउस हमरा कुछो नहि छुबै दै छै। कथी नहि छुबऽ कहो दै? बाबू डोल नहि कहै छुबै छै दै छै, बकरी बोरी नहि छियै छुबै दै हम। छै। हे मनुष्य छियै नहि देखै छी? अखनिये तऽ कहै छै बकरी छियै हम। ओ माना जा कऽ ई बजर कहलकै। खसुआ के मारना छै। दिमाग भूसा भरल छै, की भरल छै, की सुनै छै, की बोलै छै बजर हे खसुआ। हमरा सुना बुढ़िया। हँ। कहै छियौ तोरा एकेटा पुतोहु छै, एकेटा बेटा छै, ओते हम झोर नहि करबह तऽ नहि हेतै? मिला काम करऽ पड़तै ने। बाबू आब एकेटा बाल्टीन छै तऽ एक बेर तू पानि उगले, एक बेर ओहो उगले, आ एकेटा एके बेर जब लाबै लए दुनू गोरा तऽ हेतै? बाबू एकटा बात कहै छियै, एकटा बाल्टीन जे छै ने हँ। तू कीन ले तऽ। हम कीन लेबै। हँ। कनि टाका दए देबै। बाबू अपना के दुइये बाबू। नहि छै तऽ दुइए बापू छियै। आ बौआ रे, तू कमबै छियै, हम कमबै नहि ने छियै अखनी। हँ, बूढ़ भेलियै, तू जमान जहान छी। बाबू सैलरी जे उठलै ने हमर अथी ऑफिस में, हँ, दए देने छियै अखनी ओकरे। ककरा? पुतोहुआ के देलियै। हमरा पुतोहुआ के? हँ। ओकरे से लए कऽ हमरा दए दे ने कनि। टटका लड़ाइ भेल छै, खर मिर मिरेबो तऽ आओर लड़ाइ उठि जेतै। तऽ लड़ाइ कनि बसिया हुअ दैया तबे दिह। हँ तऽ बादमे, ताब शान्त करो ने मैया के, नहि बुझै छै चे चे चे। हेतै हेतै, हम बुझा लै छियै। बुढ़िया कोना गेलै बुढ़िया? भैया छै, की कहै छौ? एतऽ आबऽ, एतऽ आबऽ, एतऽ आबऽ। कहलियै अखनी मतलब छै झौं झगड़ नहि छै करैके। ओकरा हम बौआके जे पैसा उठलै ने तलब तऽ हमरा कहलकै, बाबू तू चुपे चाप रह, तोरा 5000 टाका देबो, सब सामान 2 2 टाके कीन लेबै। हँ देतै। तू एहि बीचमे औज गौज नहि करिह, बुझल ने? भेलै ने? ले। एते जे बाबू बजैत रहै छै, एकरा एना से लगा देबै टाट, एहिमे रहै छै तकर आवाज। हे एहिमे टाट लगबैवला चीज छै? एहिमे कतऽ सब झपना छै। तोरा तोरा माइयोके मना लेबै, बुझलिही? हँ। सामान तऽ एके एकेटाके छै अखनी। आ ओकरा हम झूठेसँ कहलियै, बौआ 5000 टाका देतै ने हँ। तऽ सब सामान 2 2 टाके कीन लेबै। हँ। तऽ ओ मानि गेलै। तऽ तोरा 2-4 दिनमे हमरा तू कनियाके पटिया सटियाके दए दिअ, हमरा 2-3 हजार दए देबही ने हँ। तऽ कनि मनि हमरो कौशलिया छै बौआ रे। हेतै। जेबै कुनौली आ लाबि लेबै सामान, तब लड़ाइ नहि ने हेतै? नहि नहि बाबू, ठीके कहै। भए गेलौ ने? हँ, भए गेलौ। आइ दिनसँ नहि झगड़ा करिह। हम कहाँ झगड़ा करै छी? कहलहुँ तऽ साउस हमरा कुछो नहि छुबै दै छै, बोरनी नहि छुबै दै छै, डोल नहि छुबै दै छै, कुछो नहि छुबै दै आना छै। सुना कहै देखै छी बाबू कते बजै छ फेरो। नहि बजतै, तू नहि बज। आना सुना कहै छै, आना सुना कनिया हे, हमरा एकेटा बेटा आ तोहीटा एकटा पुतोहु छौ। तोरा साउसके कौशलिया टाका रहै 5000 टाका बौआ, कहलियै हम ओकरासँ लए कऽ आ तोरा दए दू तीन एक घंटाके नये नये सामान कीन कऽ लाबि लिहऽ। हेत। हेतै ने? हेतै। आ मन खुश भेलौ ने? हँ। हँ तऽ लए तऽ मतलब नीकसँ रहिह। हेत। आ अकरे झगड़ा चल सुनी नहि करिह। अकरे चलते बस हमरा भीन करा देलको बाबू, नहि बुझै छी कतऽ से लाबि लेली तू खानदानी। हम नहि लाबलियै, की करबै, तोरा ने बियाह कए देलियौ। आ केहन कह तऽ हे बुझलक मुँह छै? ठोर कोनो बेजा छै हमरा पुतोहु के? देखैये टा लए नीक लगै छौ, एना के चेहरा छौ। तऽ आओर कथी रहै छै? सींग रहै छै। आ मुँह जे बजै छौ तऽ ओते डबल जना लगै छौ, हकारे बजै छौ। छोड़ि दिअ ने तऽ अहूँ मारे लागू ने तऽ साउस नहि। लिअ हम ला, आगे भेलै, बड़ ला, मारे भेलै, चलू रहू। भेलै, भेलै। चलू रहू। भेलै, हे। छै। ई देखे जादा- लागलै तऽ बड़ नीक लागल रहै, अखनी बड़ जा, मजा लागै छै जा, अहाँके। जा, चलू घरमे जा, समझाबै छी शान्ति से अहाँके। रह, जा जा। छोड़ू। चलू की समझाबै करबै आब? छी। चित में तऽ भरऽ पड़तै। आउ ने। मारि खिया। एहिना अछि। नमस्कार। अगर ककरो घरमे एहि तरहके समस्या अछि तऽ एकरा नीक रास्ता खोजि कऽ एहि समस्याके समाधान करबै, आ ना कि एकरा आओर बेसी विस्तार करबै, किएक तऽ एहन किसिमके झोल उठेलासँ परिवारके नाशके रास्ता तरफ जाइ छै। ताहि दुआरे सबसँ आग्रह अछि जे एहन किसिमके समस्या अगर हुए तऽ एकर नीक रास्ता अपना कऽ एहि समस्याके समाधान करब, आ एहि चैनलके लाइक आ सब्सक्राइब तऽ करबे टा करब, आ बेल आइटम दबाबै लए नहि बिसरब।